दिवाली चल बउआ हाली खोजत हेथिन बड़का कक्का। ठाई ठाई। एलै दिवाली चल बउआ हाली खोजत हेथिन बड़का कक्का। जमाई की रो? जमाई बाजना। जमाई किन दे हमला पटाखा जमाई किन दे हमला पटाखा। अच्छा। जमाई किन दे हमला पटाखा जमाई किन दे हमला पटाखा। मारो तो भी मुंह फुला देबो पटाखा किन त कहना बंदूक किन देलियौ ना। ना है बंदूक चल रहा है, जा, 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 जा। बम जब देखी केते बलका बलका माय गे बम किन दियौ ताकि तू केकरो घर उड़ा दही। आँय? ना हमरा पटाखा बलका बलका किन दे नहीं छोटका से नहीं है ये गे केते नीक नीक चल पटाखा गे। देखी त देखी त तोरा किन देने छौ बंदूक छोटका वाला ना तू ओइ लके खेलबी बम लके नहीं। ये बेची आवाज नहीं कोले बुचबुचा जाए। तोरा हम भुसभुसा देबो चल। चल जी क्या जी किन देने गए। हे भगवान चौक चौराहा पर आके छोरा नौटंकी करे ही ये वाला छोटका वाला है। रे बाबू रे हाथ गोड़ झरक गेल पिछले साल बिसरि गेल ही। आय सब पाबनि तिहार में पाबनि तिहार में बेहाल आ हम तोरा लके परेशान। उ त जान बुझ का चला हमरा तेल देने चले तब ना हम पाइ गेलियै। ये केते नीक नीक पटाखा छबे गे। ए बलका बलका बम छबे। ई चौक पर आके ड्रामा करे है चल तू। अइया गे अरे चॉकलेट चल तू। चॉकलेटिया बम चॉकलेटिया बम ई वाला किन देबे। मुंह में ठुस देबो आगि लगा देबो हम। चल। जाम जी जाम मत। रे गाड़ी घोड़ा आबै तू हमरा परेशान नै न कर चल ना तू। ते नानी गांव में हम कथी फोलबै? नानी गांव में? हाँ। एहिमे के जब फटाका आबै से तोरा खरीद देबो और कुछ? हाँ, हाँ, एहि वाला बुचबुचा जाइ छै। नहीं भुसभुसा है धिया पुता यह फोड़े है दोसर बम वाला नहीं बम वाला बड़का सियान लड़का रहे से फोड़े है ए, धिया हमहूँ पुता नहीं। सियान भऽ गेलियै हमरा सब कुछ बुझाबै छै। सब कुछ बुझाबै छै। हाँ, हाँ? बियाह के बाद की की होइ छै से और बुझाबै छै। गे दैया गे दैया ई छोरा की होने पढ़ाई लिखाई छोड़ के यह सब देखैत रहे मार के थोपी उल्टा देबो। ना। चल चुपचाप। ना। रे बाबू रे रुक रे रुक रे। की भेल? रे दीप रे ल लीती जे हम कनी 10 गो की पता मैं लेने होते कि नहीं लेने होते अगर ल लीती बुआ के ना दीप रे। हाँ। 4 रुपये। अच्छा लेकिन हमरा पता नहीं है ना कि मैं लेने है कि नहीं लेने है अखनो ल लिए हम। अच्छा अब तोला दीप के पलल छौ दियोली के पलल छौ आ हम कहलियै पटाखा किन देला से नहि भेलो। रे बाबू दिवाली में दीप जलायल जाइ छै ताहि दुआरे लागि पड़ै छै ना। आँय एहिमे मोटी तेल भरि कऽ बाती कऽ कऽ आ तब जलेबै बड़ा सुंदर लगैत रहै चकमक चकमक जरैत रहै। नानी लेने हेतै चल मत के चल। चल नानी तोरा लेने अपन हेतै फटक्का सबटा। जरूरी छौ आ हमर ना दीप। आँय ये गे के सुंदर सुंदर भगवान के मूर्ति सब छै गणेश जी लक्ष्मी जी सब गे। केना दै छियै ये? कहाँ गेली दुकान वाला? ए, हमहूँ पसंद करबै। ए बेटा, कोन लियै? ले ना बलिया वाला गे बलिया वाला सुंदर मूर्ति। भैया ई बड़ा सुंदर लगै छै। हाँ, ई ले लिया? लो ले। आहा। लो ले केते में दे है? लक्ष्मी जी गणेश जी। हे लियो पैसा यहाँ। ई लियो पैसा। भऽ गेल। अरे भऽ गेल। चल बेटा मूर्ति खरीद लेली ना अब सीधा घर जाय के छै। अब हाँ। बदमाशी नहीं करे के तोरा। ठीक? अच्छा ठीक छै। चल। हमरा नानी गांव में फटका फल खाली देबी ना तो। अच्छा खरीद देबो चल बदमाशी नहीं कर। सोना सनक दुनिया हो दीनानाथ हे घूमै छ सनसर हे घूमै छ सनसर आन दिना उगै छल हो दीनानाथ आहो भोर भिनसर आहो भोर भिनसर आजू के दिना माहो दीनानाथ हे लगल के तीजे हे लगल। डीलर आधे लीटर तेल देलक बट्टी ते। आधे लीटर तेल में केना जे छै से दिवाली हेतै यौ? आँय, आ कै गो जे छै से दिया जरतै एहिमे? की कहूँ इहो तेल ले कते ने कहा सुनी भऽ गेल डीलर से कहलकै मट्टी तेल नहीं आ रहा है तो हम कहाँ से पूर्ति करेंगे। दाइ गे दाइ ई आधा लीटर मटिया तेल में कै गो दिया जरतै? पहिले कोटा में कते रंग के सामान दै छलै आ एतऽ तक दिवाली होय तऽ 5-5 लीटर जे छै से घर पीछू तेल दै छलै। लोक फैल से दिया जलबै छलै जहाँ तहाँ दै छलै पूरा जे छै से एकदम लगै रहै एकदम झुक भुकचू भुकचू सौंसे करैत रहै छलै इजोत। डीलर कहलकै भाई ऊपर से बंद हो गया तो हम क्या करेंगे, अब बिजली का सुविधा हो गया है। जाओ ओहि डीलरवा के कहबै जे ओकरे घर से लाइन बिजली घींच कऽ आ तब अपना घर में लगा लेब। आँय जाओ ई दिया सब एते चूल्हा की करबै बना के? एते चूल्हा की बनबै? अहाँके तऽ बुझल छै, पिछलो साल तऽ देखलियै रहए जे अहूसँ ज्यादा चूल्ही बनै। टोलामे नहि ककरो बनबऽ आबै छै तऽ ओन्नेसँ ओ आयल, ये काकी बना दिअ, ये काकी बना। तऽ छठिमे तऽ की करियै, नहि बनबऽ आबै छै तऽ लोक चूल्ही बना कऽ दै छै, तऽ ई तऽ धर्मेके काम नहि भेलै यौ। सबके भार अहें लै छियै, आँय? इएह काम करैत रहबै? दुइए गो के ने काम होइ छै, आँय? एगो खरना में काम होइ छै, एगो सोचका अरब में काम होइ छै। दाय गे दाय। हाँ? देखियौ, दूगो चूल्ही तऽ अपने काम छै आ दूगो जे छै से ओ झरबरिया वाली कहलकै हँ, आ अखनो जे छै से ओ फुलचनमा के घर वाली से उठा कऽ लऽ पूरा गेलै। गाँव के भार लऽ लिअ, इएह काम करू अहाँ। की करबै लए? आब लोक कहलकै तऽ केना नहि बना देबै? इहो सब तऽ धर्मे के काम होइ छै। कहलहुँ की, जाउ, दिया आर सब धोयल छै, ओहिमे के तेल बाती आर दियौ गऽ। दाइ फोनो केने छलै? दाइ? हँ। हँ, दाइ तऽ फोन कयने रहै। तऽ की कहलक? कहलकै कि से गे माय, एहि बेर के जे छै ने से दिवाली हम ओतहि आबै छियौ मनाबै लए। फोफी दाइ आबै छै आ चुनालाल आबै छै तऽ खाना पीना के तैयारी नहि करबै? बुझ, केना ने खाना पीना बनेबै? बस भऽ गेलै, ई चूल्ही आर भऽ गेलै, एगो रहलै हन, केनिया माटि लगा कऽ हम आबै छी तऽ हम खाना पीना बना लेबै। अहाँ जाउ, तेल लऽ कऽ जाउ घर। ठीक छै, हम जाइ छी तब। जा गे माय, गे माय, हमर बेटी आबै छै। आब जाइ छै, झटपट कऽ खाना बना लेबै। ओना हमर नाति अयतै तऽ नानी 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 करऽ लगै छै। नानी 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 गाँव आबि गेलियै, नानी गाँव। देखी देखी देखी, गे my गे my, गिरले ना, मुंह फोड़ लेले ना। आय, कहैत रहै छी बौआ आराम से चल, आराम से चल, तऽ कुदकैत फिरत कुदकैत। कहाँ चोट लागि गेल? हाँ, चोट लागि गेल। गे बाबू हमर, गे सोना, बुझाता है दिवाली सन के दिन में हमर बेटा गिर गेल, चोट लागि गेलै हन। नहीं, हमरा किछु नहि भेलै, नहि किछु भेलै, नहि किछु भेलै, नहि किछु भेलै। My गे my, हम अपने झूठे से के गिरले तऽ नहि चोट लगलौ, अगर दोसर भूत लागि गेल तऽ भरि गांव डिरियते, तू भरि गांव डिरिये। नाम से चल, शांति से जा। आ, नानी गाँव चलि एलियै गे। My. नाना। My गे। ये हैया चुनालाल बाबा ले हन। गे मिया गे, हमर नाति आयल हन, हमर बेटी दाइ गे। ए, नानी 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 नानी, बेग बच गेल गल गल। बच गेल बुआ, निकाल गेल हे गर्दन के। केना करैत रहै छै सब। ना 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 ना, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali. गोर लगै छी। निके रह दाइ, निके रह, निके रह। बच्चा के साथ तू बच्चे बनि गेला। की करी? नाना के पगड़ी लऽ लेलियै, चश्मा लऽ लेलियै। पगड़ी दे ने रे। देखी देखी देखी। ना हम ना ना हम ना नहीं, केतना बदमाशी करै छै भाई। नहि देबै। पगड़ी दो दे ने। नहि नहि, नहि देबै, नहि देबै। तोरा हम अथी खरीदा देबो। कथी? फटाका सब। फटका कीन देबै। गे हमरा बाबू के के हमरा नाति के मारे छै गे? सब दिन के तोहर हाथ छूटले देखै नहि छी रहलो। केना बदमाशी करे है, नाना के लोग केना परेशान करे, चश्मा छीन लेलकै, पैकेट छीन लेलकै। ए, चश्मा लगा ले। दे। ए, धोती में पैसा लाखने जा। लाबे, हम काहे लाबे, खरीद धोती। देबो? धोती नहि ने खोलही। नहि, धोती में तू पैसा लाके तू जा। हमरा बेइज्जती करै छी, करै छी। नहि, हमरा धोती में कते पैसा दे, कते लाखने। कहलियो my बाबू, तो सुन ला, ए छोरा के 1 कोटी रुपया कोई नहीं दी है ताकि फटक्का नहीं किन। देखली नहीं पिछला साल की भेल रहा है? सब पावन त्योहार में लागल रहे, हम भैया दिया करते रहे, छोरा के लका हाथ गोड़ झरकाल न रहे से बम फटक्का फोड़ का। ए। आई बार फटक्का छोरा के कोई एकोटा नहीं दिया किने ला हम पैसा तऽ लेबै, नाना के धोती खोलि के लेबै, धोती खोलि के लेबै। धोती नहि लेबै। धोती खोलि देबै, धोती खोलि देबै। धोती नहि लेबै। तोरा कान पकड़ के धोती नहि लेबै। कान पकड़ के दुनू उखाड़ लेबै। केना तू मारे छी, तू कान उखाड़े छी एना में? करे हाँ। मारला से सीख लेतौ। बदमाश है। कनि ज्ञान वाला बाती मारै से नहि सीखै छै बच्चा। देखै छहक, हमरा कोई नहि पटका किनै ले। नहीं बाबू, तोरा हम पाई देबो आ चौक पर से तोरा रंग बिरंग के फटका कीन के आनि देबो आ जुगता के फोड़ हम देबो। अखन जेबै नाना छते। नाना हो, चला ना, हमरा फटका किन रे बाबू रे, कहाँ जाइ छी रे? चला, हम फटका लै ला जाइ छियै। गे my गे, गे बाबू साथे चल गेलै छोरा गे my. अच्छा, जा दे। अगर बाबू फटक्का किनलकै छोरा के त हम बाबू के बर्बाद कहबै। बड़ा छोरा परेशान करत रहे गे, बड़ उखपाती है। दूर कुछो नहीं छै, चल हाथ पैर धो आ चल खाना खाय ले चल। दै छौ देखी तो गे बेटी। हाँ, हले हाथ पैर धो आ देखी तोरा ले हम जे छै रंग बिरंग के खाना बनेलियै हन। जखनी जे सुनलियै जे हमर बेटी आबि रहल छै, तखनी देखै छी भात केलियै हन, दालि केलियै हन आ घिरा के तरकारी तोरा कते पसंद छौ, तऽ ई केलियै हन आ कहलियै कि जे पनीर हमर नाति के नीक लागैया तऽ मटर पनीर के तरकारी सेहो बना देबै हमर नाति खायत एके गो तऽ नौआ कुआ के हमर नाति यऽ आ तू हमर दुलरी बेटी छ दाय जखनी जे सुनलियै जे दिवाली हमर बेटी आयत जे तू हमरा कहली गे माय एहि बेर दिवाली हम ओतै मनेबो की कहियो बेटी जेहो काम ने हमरा जे छै से मोन लगै छलो सेहो हबर हबर सब केलियो हन लगै छौ कते देह में हमरा बुत्ता भऽ गेलै से नहि जानि। हमरा सबके आवे के नाम पर मन तोर खुश भऽ गेल माय गे हाँ गे बेटी। एमे मिठाई छौ बाबू के दीही निकाल के के आ देखी ना एगो चीज और लेलिए हन कथी लक्ष्मी जी गणेश जी के मूर्ति हाँ हाँ अभी ना कहाँ गे बेटी अरे देखी ना तोरा देखाबै छियै हे एहिमे है चौक आबै छलियै हन ना हाँ। दोकान लागल छलै बड़ा सुंदर लगै छलै तऽ हम लऽ लेलियै हन हाँ हैया लक्ष्मी जी आ गणेश जी दिवाली के दिन में तऽ हिनकरे पूजा होइ छै ना जय गणेश भगवान के जय सहिए कहले दाइ आइ तऽ जे छै से लक्ष्मी माता के दिन छै और गणेश भगवान के दिन छै तऽ ताहि दुआरे हिनके आइ पूजा होइ छै और हिनके दयासँ जे छै गणेश भगवान के दयासँ सब काम जे बिगड़ल काम बनै छै आ लक्ष्मी माँ के दयासँ धन बरसै छै ताहि दुआरे तऽ पूरा दुनिया संसार हिनकर पूजा करै छै हाँ आबि गेलै फटक्का दिवाली छठ पर लऽ जाओ आबै जाओ पटका के दुकान जाओ आबि गेलै ए पटका वाला ई बम केना दै छहक 10 रुपए, 10 रुपए एगो पीस छै। अरे पूरा पैकेट के बात कला 100 पूरा रुपया में, पैकेट। 100 रुपया में आलू बम ए छै। पूरा पैकेट हम लेबै, ई दुनू हे, बम तू के पैकेट। बदमाशी कर रे, तोरा बम कखनो नहि खरीदा देबौ। ना ना, हम बमे लेबै। पूरा गाँव के उड़बै ला रे। हाँ, हम पूरा गांव के उड़ा देबै, तोरा गैल में धरा देबै, गैल के एकदम चखला देखा चखला देखा कर देबा। हम ही खरीदबौ, तू हमरे उड़ा देबही। ए, तोरा नहीं पता है तो नाना, हम अपना गांव में पिछला साल की केने चले थे पता है? छठ घाट पर ए एगो मालदह गाछ में चारि गो बम के जोड़ि के, बुझला, आ तकर बाद फोड़ि देलियै। मालदह गाछ के पूरा जले चिथड़ा चिथड़ा भऽ गेलै। देखा देखा देखा, बे गाछी वाला तोरा तो के मारबो करने तो आ डंडो लेने हेतौ तोरा से। हाँ छे, लेने छलै 5000 रुपया जुर्माना तो लेने ओसे छलै। की फायदा मिललो से कह तू। हाँ, ई ले, ई फटका तू। ई ले मुर्गा वाला। ई मुर्गा वाला बच्चा बोले, हम तऽ आब नमल भऽ गेलियै ना। तू तखन बच्चे छै, मोच के पम्मी एबे नहि केलौ तोरा। हाँ, ए। तू केना जवान भऽ गेल से? हम ई छोटका पटका हाँ, नहि ई ले, बोलबै, हाँ, नहि बोलबै। छुरछुरी ले, छुरछुरी देखी केहन छै। नहीं, छुरछुरी। ई चुलचुली है। हाँ, ई एक एक आठ ताला है, एक आठ हाँ, ई ताला है। ले एगो तोरा छुछुरा के ऊपर भागि तो तोले धोती में फोल देबा तो तोरा लेलिए उड़ जेतौ। जेतो। तऽ तू तऽ हमरे जान मारे ला चाहै छी। बाबा, के यही? हमर नाइट छै। बड़ा बदमाश तखन करिए। से परेशानी केने या हमरा लेलिए में खरीदाबै ला जे कहै छै से लेबे ने करै। लऽ लिअ, लऽ लिअ, लऽ लिअ, छुरछुरी लऽ लिअ। ले बौआ, ले नागिन फटका, ले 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 ले। ई बढ़िया आवाज दै छै। खूब एहिमे आवाज दै छै। खतरनाको नहि छै। अरे एक आ नंबर बम सब छै। लेबही तऽ एहिमे खतरनाक छै। कते दाम भऽ गेलै? 30 गो, 30 गो। 30 रुपया भऽ गेलै? हाँ। पिछला साल में देने चलबै के 20 रुपया में, एहि बेर केना भऽ गेलै महाराज 30 रुपया? के कि नहि तन महगाई भागल जाइ छै, अहाँ 20 रुपया पर छियै। हम 20 रुपया देब, ओहिसँ ज्यादा नहि देब। ला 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 ला। कथी? 30 गो रुपया लगा। अहें से लै छी ने। नहीं यौ। यौ। 30 गो रुपया आँय? लगा। नहीं नहीं, 30 गो। दऽ देबै की? नहीं का यौ। नहि छै यौ? नहीं नहीं। और लै छी ने नहीं नहीं, फटाका छोड़ दियौ। यौ। छोड़ दियौ। और है ई बम नहीं दऽ नहीं, दियौ। छुरछुरी लऽ लिअ, 20 रुपया के छुरछुरी छै। देखो देखो, ई 10 रुपया में दऽ नहीं रहल यौ, 20 रुपया में ओ मिला, 30 रुपया में नागिन मिलत। छी। एक साल बढ़ि गेलै तऽ दाम बढ़ले जाइया। नहीं, नहीं, हाथ में सरकार, दीजिए छोड़ भैया। दियौ, हमरा नहीं नहीं लैके चलिए। चलिए, 30 गो दियौ, 30 गो दियौ। अपने तहन। रेट लेबै की? हाँ हाँ, फिक्स छै ई। ले, एगो ई लऽ ले, छुरछुरी लऽ ले। 10 ना, हम रुपया के चुलचुली लागत। नहीं लाब, हमरा बम कली दा दूगो। दूगो लेबी बम? हाँ, दूगो ले। केना छै रेट एकर? 10 रुपए एगो छै, दूगो के 20 गो रुपया भेलै। 20 रुपया, 10 रुपये? हाँ। ओहो में महगे अहाँ कहै नहीं छी। यौ, दाम नहीं, ना। नहीं, नहीं, पिछला यौ। साल देने छलै 7 रुपया, देने छलियै अहाँ पीस। महगाई भागल हैं? जाइ छै मार। पिछला ताहि बेर साल महगा भऽ गेलै। 56 बरस के रहियै, एहि बेर 57 बरस के भऽ गेलियै, तऽ भागल जाइ छियै कि नहि? देखा, भागल जाइ देखा। छियै। लिअ पाइ। जल्दी दा। एगो और दऽ दियौ, एगो और। नहीं यौ। भऽ गेलै। नहीं, तब यौ, नहीं, नहीं, एते नहीं। लेली तऽ एगो नहि देबै? छठि में आब तऽ लऽ जाउ, जाउ जाउ। चला। चल। कतौ ककरो घर पर फुरल ही तऽ बड मारि मारब। दाइ, आइ दिवाली के दिन छै, कते काम छै। जल्दी जल्दी हमरा दिया दे धो कऽ आ जल्दी हम तेल बत्ती आर कऽ दै छी। कहलियौ दाइ की बाते बातेमे बिसरि गेलियै। बेटी, मेहमानके बारेमे नहि तू हमरा किछु बतैलही। तखनी तू अयली तखन से ई करऽ ओ करऽ आ एते खुशी भेलियै जे मेहमानेके बारेमे पूछनाइ तोरा हम भूलि गेलियै। की बतैयो मैं तोहर मेहमान के बारे में? अरे, दुनिया सुधर जेते लेकिन वो कहियो नहीं सुधरथिन। तू तो सिर्फ अते बुझलही कि बेटी और नहीं अलहन, लेकिन ई नहीं सोचलही कि भरला पावन तिहार में अपन घर द्वार छोड़ कर लोक नैहर किया अयतै गे माय, किया अयतै? दाय हमरो घरे तऽ काम काज छलै हन, वो तो दीप जलबऽ के छलै, छठि पाबनि करे के छलै, लेकिन सब कुछ छोड़ि कऽ हम नैहर एलियै हन तऽ कोइ दुखे न कोइ बात छलै तब तऽ न। की कहियो, अखनो भरला पाबनि तिहार के भी दिन में हमेशा पी कऽ डरामा करैत रहै छै, हमेशा पी कऽ डरामा। के दाय, कते सुंदर तऽ पाहुन बाहर रहै छलखिन आ से बाहर परदेश छोड़ि कऽ तऽ पियऽ लगलखिन। ठीक कहियो माय, वो तऽ हमरे सन के औरत है जेकि कहुना के ओहि घर में दिन काटि रहल छै, और वो हम ओहि बच्चा के खातिर, ओहि बच्चा के मुंह देख कऽ, वरना कहिया ने घर छोड़ कऽ चलि आयल रहती, कहिया ने। की कहियो, 10-12 साल के बेटा भऽ गेलै, लेकिन कनिको ओकर जिंदगी के बारे में, भविष्य के बारे में कखनो नहीं सोचे थे, कखनो नहीं। हरदम झगड़ा लड़ाई मारि पीट हमेशा करैत रहै छै। अरे हमरा तऽ अखनो ओ दिन याद यऽ कि पी के अयला पर पूछला पर दशा केने छला, तऽ दशा केने छला कि हम तोरा बताइयो नहीं सकै छी माय। सारे सिकबे गिले भुला के मम्मी गए, मम्मी गए, भैया पप्पा एलो। अरे ये देख रहा बोतलवा खाली हो गया, बोतलवा खाली हो गया है। पापा हो कल अखी छठ दिवाली एले, हमला नवका कपड़ा खरीदबाक ना, फटक्का सब खरीदबाक ना। नवका कपड़ा छठ दिवाली के बाद कर रहा है तू। अरे बच्चा के मारे किया छियै? एतऽ देखै छी दारू के बोतल खत्म भऽ गेलै आ छठि दिवाली के बात करै छै। हो यानी कि छठ दिवाली से बढ़ कऽ अहाँ के दारू या ना, दारू या जे हरदम पी कऽ चलाबै छै मुँह उठा कऽ। जानो उम्हर, जानो उम्हर, भागू नहि लसा। कते पी के आबि गेलै देखी ना। हाँ, पियत काल में पाइ लो तोरा, हमरा पटक्का खल देला नहीं लता तोरा पाइ। ए सुन, ए इमा हमरा टोकू नहीं अहाँ। इमा, इमा। से टोकू नहीं छी। कहलिए की मुँह कान कते मोह कहे के। और तारी वाली के पसनिया के भी पैसा हो गेलै हन। आई बोतल ले एक 700 बाकी है, दही एगो और मंगेबे, आधा आधा मंगाएंगे। हम बाऊ के कमाल, बाऊ के खरीदल जमीन जता है ना, आ, पैसा। जाओ ना बाऊ से उ बेच के आ तब जाके पियब, आ तब जाके देबै पसीनिया के। केहन है के, केहन है पाबनि तिहार सर पर आयल छै आ तेकर कनिको चिंता नहीं, तेकर कोनो तैयारी नहीं, खाली सुबह शाम दोपहर हरदम पीना चाही ना। आय पी पी के अरे मर जाबे एक पिएंगे दिन। नहीं तो जिएंगे कैसे? यहाँ दारू सोइद लेत, से सोइद लेत वह दारू अहाँ के। अरे बोले गान वाला, अरे बा ये तो सोना का है रे। कान वाला तुम दे दोगी तो वो पसीनिया को तारी का पैसा हो गया। अब मंगलसूत्र, मंगलसूत्र दे दे। ये मंगलसूत्र जो है ना बेच के दारू पियेंगे हम। खबरदार जे हमर मंगलसूत्र कान में के हाथ लगली तो। अरे ई भेर विपत के सिंगार छै, अगर कहियो घर में कुछो होते ना तो एकरा बेच के काम कर कुछो भी कर लेबै, लेकिन अहाँ के देब त अहाँ बेच के आ एकरा खाली पी जेबै, ताहि दुआरे हम ई नहीं देब से नहीं देब। ए पापा तू एते क्या दारू पिए जाको? हाँ? अरे दारू नहीं पिएंगे तो कैसे बेटा जिएंगे रे, कैसे जिएंगे? जेकल बापे पियकला खियकला लाते तो ओकल बेटा केहन बनते? अरे बस धिया पुता के जन्मा के छोड़ देलकै। बेटा रे माल दादुआ छोड़ो, छोड़ो, छोड़ो। छोड़ो ना। ते मैं के मार देंगे तुमको हम। मन संग तुम के चले, बोलेगा मन संग रे, के तुम चले, हाँ। बोलेगा। वाह, जो ना, जो ना यार, हाँ। बोरा में सारा धुआ के, जो ना। तुम बोलेगा ये। मैं के, आओ। आओ, बाबू, आओ। तुमको क्या बोले थे हम? तुमको हम बोले ना कि तुम कान का झुमका खोलो और मंगलसूत्र हमको दो। किया दिया? किया दिया? बना के देने छी हमरा? बना के देने छी? अरे इहो सब ना हमर नैहर के हत्या द्वारा बचल है। अहाँ तऽ कुछ देली ने फूटल कौड़ी, फूटल कौड़ी के एक भी सामान और हमरा से छीने ले आबै छी ना। नहीं देब अहाँ के, नहीं देब। छोड़ एकर से मुंह नहीं लगा, नहीं जो एकरा पास में। हे पीला के बाद सब कुछ भूल जाय छै। तुम दोनों देगा कि नहीं देगा? नहीं देबै। देगा कि नहीं? अरे नहीं देबै। अरे कहै छी जे माय गे बाबा अरे बाबा चल जाओ ना देखो चल जाओ ना कान वाला और ये मंगलसूत्र नहीं देबै चल जाओ ताकि ना बेच के हम दारू पियेंगे ना मालाब ना बेच के दारू पियला धुआ है के हम नहीं अरे नहीं देब नहीं देगा नहीं जाओ घर से जाओ भागो घर से दोनों भागो घर से मार देंगे दोनों को निकल निकल मर गया तुम दोनों जाओ ठीक छै निकल जाओ यहाँ से चल जेबै अरे चल जाब रह फैल से अपने अकेले अपन घर में नहीं चाहिए हमरा एहन घर उठ के नहीं चाहिए। मारेंगे दोनों को जूता लेके भागो यहाँ से चल चल जेबी भागो तोहर नानी का अरे एखन हम हमर बाप मदर जिंदा या चल ओते होते छेड़ दिवाली रहते अकेले ए कहाँ जा रहे चुप बेटी नहीं का एते तक बात भ गेलो लेकिन आइ तक तू हमरा एकल फोनो कऽ के नहीं बतैला आ एकल फोनो कऽ के बतैते रहे तो हम आ तोहर बाप अइतियो रहे आ तो मेहमान के समझैतिए रहे लेकिन आइ तक तू एते कष्ट काटैत रहले लेकिन किछु नहि बतैला बेटी हमरा किछु नहि माय अरे हम तोरा की बतेबतियो की बतेबतियो आय ये सब बता के और तोरा टेंशन दी दिया नहीं माय नहीं अरे माय बाप के तो होइ छै कि सिर्फ बाल बच्चा के जन्म दै छै किस्मत तऽ ओकर अपन अपन रहै छै कि ओकरा किस्मत में दुख छै कि सुख हमरा किस्मत में जब दुखे लिखल है तो कोई नहीं मेट सके हमें कोई नहीं मेट सके है ताहि दुआरे हम कुछ नहीं कहलिए पावन त्योहार के दिन में हुनका से झगड़ा लड़ा नहीं कह कऽ हर चुपचाप नैहर आबि गेलो भने तू चलि अयला नीक कैला आ पहुनमा के पता चलते जे घरनी के रहने या नहीं रहने की फर्क पड़ै छै जखन से हमर नाति आयल हन तखन से हमरा परेशान केने यऽ आँय गेल छलहुँ फटाकावला दोकान पर तऽ छोट मोट फटाका नहि लेब हम बम लेब खाली बम लेब आँय कहलियै कि बौआ लऽ ले ने छोट मोट फटाका तू बम फोड़ैवला नहि छी एखन जवान नहि नहि हम लेब बमे लेब तऽ बम खरीदा देलियै हन तऽ हमरा डरो होइए बैठके बम कतहु बैठके फोड़ि देतै तऽ हाथे झड़कि जेतै तऽ ओहो नेनीके देनी हम पड़ि जायब जते बैठके फोड़तै ने तते बैठके दबाइ सब हमरा करबऽ पड़त तते थका देलक हन आ से नहि के जेहो पाइ रखने छलहुँ दिवालीमे धूमधामसँ मनायब आ सेहो खर्च कराबा देलक हन की करू हम आब ओहो नहि खरीदा दी तू से नहि कहि कनि आब सुति रहै छी आब थाकि गेलहुँ हम तते नहि से नहि कहि नानी गाँव में दिवाली मनाएंगे नाना के बम छो उलाएंगे बिचकाओ अरे तोली में नाना तो आते हैं चुतल हाँ किया ने नाना के चूंकि तोल में बम दो के आ चो जब बम आक्शन में उला दिए हो या या ना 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 हाय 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 ई ई नाना खाली देलकै बम आ नाने के उला देबै बड़ मन लागै छै बड़ मन लागै छै बड़ मर जा रे मर जा मर जा रे देलकै देलकै बाप रे बाप लुका ना ओ लुका लुका बुझा ना ना भाग गेलै डोले आय आले तरीके केते देली पर फूटे है ई वाला फटका एगो बम फोड़लिए एगो बम औल छै आ एहि बम छै नाना के गाल पक्का फैल देबै चितला चितला उला देबै वाह पेड़ झलका दे तो बाप रे बाप उड़ा दे तो बाप रे बाप पूरा बम के बालू चढ़ा बाप रे बाप देखियौ ने यौ ई तऽ सौंसे जरि गेलै गे बाप रे बाप केना जरा देलियै यौ नाइट में जब की भेलै तोरा? तोरे बेटा के फटाका सब झड़का देलको छोरा पटेका कहै छलियो तोरा सबके, कहै छलियो हम आँय, कि छोरा के पटाखा नहीं कीन दिहे, उत्पाती करैत रहै है। है, ई तऽ अपने सठिया गेल है। धिया तऽ छलै, फटाका छोड़ै छलै तऽ हाथ जूता के हटि जैते रहने यौ। हम बुझै छलियै हमरे भाई के झटका दे से हम नहीं कर दै छलै बाप आ से कल हम बम्मे लेब। तऽ बम हो दैबा, हो दैबा, ए छोरा कतौ ने हमरा चैन से रह देत गए। बुझे तक हमर बाबू के बाप रे बाप, लो रे या बाप रे बाप लाई रहल या। ना ना, एगो एल्बम, एगो एल्बम खोल दै छी नाना के गाल में। रे और बम फोड़, हाँ। बम फोड़, बम फोड़, बम बम फोड़ भी रे। की भेलै गे? नाइट के किया मारै छै गे? ई छौरिया तऽ लगै छै हरदम मारिते रहै छै। नाना के केला झरकली रे? एकरा बुते थोड़े नाना झगड़ा हेतै। के लग में बम फोड़ली तू? नाना रहल या गए बाप रे। नाना के उड़बै दुआले। नाना के उड़बै दुआरे? नाना के तू बम से उड़े भी आ यहाँ बम तोरा मुंह में धक्का उड़ा दियो तब। की भेलै नाना के? लाई रहल या गए बाप रे बाप। देखै छी ना, पछुआरा में आगि धऽ लेलकै रहै आ पानि ढारलियै नहि तऽ धन्धा होइ छलै। आओ नाना, गाल में आगि लग गेल छला। मार मार ना चले तो अभी तब के बाती तो बना दो तू ये तो जान मारे के प्रयास में चले रे, हमरे से दुश्मनी चले तो। अरे अले, हम तऽ एखन कहाँ किछु केलियै हन। हम छाँझ में देखियो एगो बम हल बचल है कन गाल में धो के चोदे गाल के चिता चिता की बाजे छै। हाँ। अरे कथी बा, कथी करबी? बम ले, बम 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 दे छुआ रे बम ले। ए बाप रे बाप, तब ते लाई रहलिया से नहीं के दिवाली की बना, दूसरे दिवाली भऽ गेलै। दसवे दिवाली भऽ गेलै। अहाँके एक बार आगि धोलक रह, चारि बार कयने छियै। नानी गे, ए नानी गे। हाँ रे बाबू। भूख लागल या, खाय ला देना। रे बेटा, आब आब हम अपना नाइत ले अगब दूध के देखै छो, 5 लीटर दूध आनलियै हँ आ तब ओकरा फाड़ि के या छेना बनबै छियै। कहलियै अपना नाइत के छेना खिया के तऽ कते दू बार हमर सोना भऽ गेल हन गे बाबू, हमर नाइत। जे बात है। हाँ। हमले दुआल बनबै छी। हाँ हाँ एकदम बाबू। खुआ जका लगतो रे बाबू, ला ना प्लेट दिया। हाँ गे, दै छी। ला ना प्लेट। दाय, देखलियो जे मुँह कान हमर नाइत के दू बर तऽ सोचलियै कि जे नहि, पहिले दौड़ कऽ गेलियै हन अखन आ रामपुर वाली से 5 लीटर दूध आनलियै हन आ तुरंत जे छै से फाड़ि कऽ कहलियै छेना जल्दी खेतै। दे, जल्दी दे नानी। कनी खा के देखि दे ले, ले तऽ दै छियै, ला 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 ना प्लेट। दे। ए हे, कते नीक लगते गे खाय में गे। हाँ। बड़ सुंदर लगते ना गे मम्मी? हाँ। बड़ सुअदगर खोआ जी का। दे दे दे, हमरा नाइत के दे पहिले। हाँ, कनी खा के देखा तऽ गरम गरम। बाबू हमर, हे मुँह लगा दे दुखता देखै। हम ना नहीं रहलिया ओकरा काहे ला दै छी? बाबू। देख देख। नाना हे बौआ। मार मार, हमरा काहे ला तू की जाबे रे? ए, देखिया कतऽ लहलै है, कतऽ लहलै है। एने आबा, एने आबा, हम देखै छियै। तू की देखबे बा? लुक जा, लुक जा। गे गे छौड़ा रे कट्टी बा, कहीं कने त रखनो ने शांत, रखनो ने शांत भेल, खाली हमर बाप के मारते रहे। आ ना तू कनी, आ ना, आ ना। कथी खा देगा, कथी खा दिया? इहो छोरी लग से सनकि गेलै हन, ओहि बच्चा के खा नहि दैया, खेहारै दैया। बड़ सुंदर लागे नानी, बड़ सुंदर बनेलकै। आब खा लेबै भरि पेट आ तकर बाद फेर जेबै बम फोड़ै लए। आ जे खाए के छौ खा ले, लेकिन आब कने घुर के घर अभिया, देखिन तोरा हम की करबो कट्टी बा कहीं कने। चल चल, तू के एकदम लगै छै पगला गेलै हन, ओहि बच्चा के देखै छै। पाबनो तिहार तखने नीक लगै छै जब परिवार साथ में रहै आ परिवार नहीं रहल तऽ चल अकेला ना, पाबनि दवाई में करा भी नहीं देलियै नीक ना। लगै तू छै। तऽ दवाई तऽ करा देला डेढ़ ना घंटा ना, देखा को हमर पापा साइकिल से जा रहल छै ओम्हर। पापा रुकू ने यौ। हो पापा। मुँह छापि के का भागल जाइ छी? आय हो पापा, कतऽ भागल जाइ छहक तू? आय सब दिन एनाहिते करैत रहबहक तू? अब नीक लागै ना पाबनि तिहार? बढ़िआँ से मनै ह तू, बढ़िआँ से मनै ह। अब तऽ हम्मे नहि छियै घर पर, अब तऽ एकदम खुशी खुशी से मनबैत हेबह। आइ रंग बिरंग के चीज सब खेबह अपन बना के पाबनि तिहार में। दारू पीछे हवे के बर्बाद भऽ गेलू हन। है नीक चीज नहीं सोचै छी, घर केना आनंदी रहत नहीं रहत से। है आ दारू पी पी के अथी भऽ गेलू हन। है इएह सब छियै कि बच्चा सेबै के 10 सालक बच्चा यऽ आ ताहि सब पर ज्ञाने नहि दै छियै। है बच्चा के की अथी हेतै, भटकतै कि नहि भटकतै? पापा, आइ देखब। दिवाली छठि छन के पबनी में हम माय दुनू गोटा एलहुँ हन नानी गाँवमे दिवाली छठि मनाबै लए अपन घर दुआरि छोड़ि के टोला छोड़ि के एतऽ हम सब मनबै लए आयल छी। आइ माय कानै छै ओमल ओमल, हम कानै छी, एगो कपड़ा नहि यऽ। आइ तू जे हमरा कपड़ा खाली दैतक आ सब गोटा एकटा लैतक तऽ कते खुशी खुशी छै परिवार दिवाली मनैतौ छठि मनैतौ। आ तू तैयो नहि एको लत्ती समझैत रहै छै, कहल हमेशा दालू चला पियैत रहै छै, दालू चला पीला छै चलील कला बजता। पाबनि तिहार के दिन छै आ से ने अहाँ लऽ जाइ छियै। चलू अहाँ हमरा बेटी के लऽ जाउ। अहाँ आइ कते कानै छै से नहि कहि, आइ हमरा तऽ कते दिन रहतै से कहू। कोन मुँहे बाबूजी हम हिनका बेटी नंग में जाइए, की ओकरा कहबै हम? आइ दारू शराब के चक्कर में, दारू शराब के चक्कर में आइ पूरा परिवार हमर बिछड़ि गेल। तेहन तेहन संगत के पास में हम बैसे छलहुँ कि हम कहियो आइ तक दारू शराब में हाथों नहीं लगेलहुँ, लेकिन ओहि संगत में रहला के बाद सब नशा हम करऽ लगलहुँ। आइ परिवार के भरला पावन में हम बच्चा के मारि पीट कऽ भगा देलहुँ घरसँ। बहुत अफसोस भऽ रहल यऽ, हिम्मत नहि होइए कि हम ओकरा पास में जइए और ओकरा घर लऽ कऽ जाउ हम। कोनो बात नहि छै, अहाँ चलू, हम बेटी के समझेबै, आराम से जायब, किछु नहि कहत अहाँके। है सब दिन की कहत अहाँके यौ? अहाँ सब एहि हमरा बेटी के कोनो अथी नहि केलहुँ, इज्जत दै छी। है दारू पिए में अथी भऽ गेलहुँ। सही बात कहया पापा, अखनो चला आ मम्मी के कहबक ना तो जरूर मम्मी छाते जेते, आ जब सब गोटा छात लबै तो कते नीक लगते। दिवाली छठि पबनी दिन ओहि दिन और धूम धड़ाका छै, एकदम दिवाली छठि मनेबै। चला चला पापा चला। ठीक छै बौआ, अगर तू कहै छी तऽ चलि कऽ हम माफी मांगै छी और सब आदमी के लऽ कऽ अपन घर चलै छियौ और अपन घर पर जाकऽ धूमधामसँ दिवाली मनायब, धूमधामसँ छठि मनायब। बैस बैस, चल चल जे छै से चला बचिया, बैस बैस बौआ बैस। अरे ये पापा मान गेले, नाना पापा मान गेले। बढ़िया बात नहि छै बौआ। चलू चलू घर पर सब बात कहबै और जरूर जे छै से साथ हो जेतै। केना नहि जेतै, हमहूँ समझेबै। हैं हमरे एतऽ रहतै तऽ लोक सब कते हमरा बुड़बक बनबै छै से कहू। हैं केहन पाहुन यऽ अहाँके, पी खा के ठीक करैया बदमाशी। माय गे, हाँ। सब में मट्टी तेल भरि देलियो। भरि देली? हाँ। आब जलेली जे छै ने से दिया पसारि दही आ जखने साँझ पड़तै तखनी सब बारि देबै, यानी पहिला साँझ में जे छै दिया जलायल जाइ छै। हाँ। हाँ। अच्छा ठीक छै, जल्दी पसार पसार, सब तेल लगा दै छी दिया आ साँझ में बारि देबै के। हाँ पसार। हर जगह ने दू दू टा के। हाँ दू दू गो दी हैं। हाँ, जय हे लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता। साँझ बत्ती दऽ कऽ तब पूजा करबी ही। हाँ। पापा एले, पापा एले, पापा एले, मम्मी गे गे पापा एलो गे, पापा पापा एलो, देखी ना पापा एलो। कैला एलो हन तोहर बाप, कैला एलो हन? और बड़ा सीधा सादा जना लगे, कते शरीफ बैस बा तेहन बन के आयल छ। देखी ना पापा एले, अपना सबके लो जाय ले। हाँ ना पापा लो जाय ले एले हन, बिदागली कल के, बिदागली कल आके कहल के लो जेबो तोला सबके। की उतर गेलै नशा? आँय कनिया बच्चा याद आबि गेलै कि हमर बेटो यऽ कतऽ? हमरा तऽ बुझायल कि जेना कुत्ता जकाँ जन्मा कऽ छोड़ि देलकै। आँय याद आबि गेल? ई भरला पाबनि सन में, भरला दिवाली सन के पाबनि में हम अपन घर दुआर छोड़ि कऽ नैहर एलहुँ हन किया? अहीं के कारण ना। तऽ आब किया एलहुँ मुँह उठा कऽ? हाँ लगै छी एहन जेहन कि बाहोबा जेना कोई गलती है नहीं, मुँह जे देख सुधा उधा के मुँह। मेहमान आय अहाँके हम देख सुन कऽ शादी के लिए बियाह में अहाँ कते जे छै से एकदम सज्जन रहिए, आ ई आगू पर आबि कऽ जे छै से परदेश में कते नीक रहै छै, आगू पर परदेश छोड़ि कऽ की पियकरा बनि गेलहुँ, के भेज वेशभूषा केलिए आँय हमरा बेटी के कते गति में अहाँ रखने छै जे एक बेर ने हमर बेटी बताबै छलै जे तोहर जमाय एते हमरा गंजन करै छै ई करै छै ओ अरे करै छै कमाइते किया कमाई में भीड़ पड़े है ना कमाई में भीड़ पड़े ताहि दुआरे बाहर परदेश नहीं खटतै आ गांव में रह क आ वएह दू चारि गो मर्दबा सबके सबके साथ पीतै खेतै एनी ओनी घूमतै घर में आबि के मारा पीटी करतै सबके गरिएतै चाहे दिवाली रहो या छठ रहो सब दिन एकरा खातिर दारुए छै अखन और देखियौ। कुछो नहीं मेहमान भरि गांव के भरि गांव के लोग सब तैयारी करे है पाबनि तिहार के लाइट लगबै है बत्ती लगबै है डिबिया लगबै है तेल लगबै है सब तैयारी करे है लेकिन हमरा घर में एक रुपया जे निकलतै कि हाँ ले के मौगी ई सामान लय पाबनि के देखियौ अखन सबके से बेटा परदेश से आबै छै तऽ कतेक नीक लगै छै जे दिवालीमे छठिमे कतेक नीक लगै छै अहाँ जे ई पी कऽ ई दशा केलियै तऽ केहन हमरा बेटीके लगैत हेतै आ के ओहि टोलाके लोक की कहैत हेतै ओहि गाँवके लोक की कहैत हेतै आँय ई की आब चुप गति अहाँ किया केने छियै छी अहाँ? चुप किया छियै आब नहि गारि देबै नहि बजबै नहि मारबै हमरा झोटा है है लिअ ने झोटा है है पकड़ के मारू मम्मी तू कते बात कहै छी पापा देखू। के तू जब बजा तऽ मुँह कान फोड़ि देबौ तोरा चुप हम। बेटी देखू गलती हर इंसान से होइ छै गलती हमरो से भेल इंसान के कहै छै जेहन संगत तेहन रंगत जेहन के साथ में जे रहै छै ओहने रहै छै बाहर परदेशमे हम बहुत बढ़िआँ छलहुँ हन परदेश छोड़ि कऽ गाँवमे गाँव धेलहुँ गाँवमे लोकके दूरा दरवाजा पर बैसनाइ शुरू केलहुँ अहाँके तऽ पते यऽ कि गाँवमे लोक कई तरहके रहै छै जे बेरोजगार बैसल रहै छै ओ चाहै छै कि नशा पानी करी आओर ओकरे सबके साथ बैस कऽ हमहूँ नशा पानी करऽ लगलहुँ ओकरे सबके साथ हमहूँ बेरोजगार भऽ गेलहुँ काम रोजगार छुटि गेल बाहर परदेश छोड़ि कऽ अपना गाँवमे दिन समय काटऽ लगलहुँ एतऽ तक कि पाइके आफत भऽ गेल कि खाइ खाइ पर मोहताज भऽ गेलहुँ तऽ बादमे अहाँके गहना बेचऽ लगलहुँ अहाँके मारि पीट करऽ लगलहुँ अगर घरमे जखन लड़ाइ झगड़ा होइ छै तऽ बुझियौ किछु ने किछु जरूर घरमे कमी छै पाइ रुपैआके घटी छै तबे जाकऽ घरमे कलह होइ छै जब जब तक हम कमाइ खटाइ छलहुँ बाहर परदेश रहै छलहुँ कमा कऽ आनि कऽ दै छलहुँ तब तक तऽ कहियो आइ तक लड़ाइ झगड़ा नहि भेल मुदा जहियासँ हम कमेनाइ छोड़लहुँ तहिएसँ पाइ नहि हमरा पास रहै छलए तऽ अहाँसँ हरदम मङ्गै छलहुँ घरके अनाज बेचै छलहुँ नशाके खातिर हर हमेशा घरके सामान बेच बेच कऽ नशा करै छलहुँ आओर लोक सबके पियाबै छलियै हन मुदा अहाँ सबके अयलाके बाद हम पूरा बिखरि गेलहुँ पूरा टूटि गेलहुँ हमरा समझमे आबि गेल कि इंसान एहि दुनियामे कतबो कमा ले लेकिन अगर ओकरा साथ परिवार नहि छै तऽ ओ इंसान अकेला छै कियाकि परिवार ही ओकर सबसँ बड़का सम्पत्ति होइ छै जब इंसान पूरा दिन कमा कऽ साँझ कऽ घर जाइ छै तऽ घर पर मे ओकर परिवार ही ओकर अबै छै सबसँ पहिले पानि लऽ कऽ कियाकि पूरा दिन परिवार इंतजार करैत रहै छै कि आइ साँझमे हमर पति कमा कऽ आयत सही बात ताहि कहै छी दुआरे सुबह के भूला अगर साँझ में वापस अगर घर लौट जाए तो ओकरा भूला नहीं कहै छै देखियौ हम अपन किए पर पछतावा छी आब जे समय बीत गेलै जे पल बीत गेलै ओ पल तऽ वापस नहि आबि सकैए मुदा एक नया जीवनके शुरुआत तऽ भऽ सकैए ताहि दुआरे हम चाहै छी एगो नया जीवनके शुरुआत करी आब हम फेर बाहर जाउ पाबनिके बाद कमाउ खटाउ आओर अपन बच्चाके नीक परवरिश करू नीक स्कूलमे एकरा दाखिला दिलाउ पढ़ाउ लिखाउ आओर परिवारके बढ़िआँसँ राखू सही कहै छियै मेहमान आँय आब तऽ बेवरा सबके साथे नहि रहबै आब तऽ फेर वापस बुद्धि ओहन नहि आयत नहि कि हमरा विश्वास अखनो नहि होइ छौ हमरा दाइ हिनका बात पर कनिको विश्वास नहि आब सुधरि गेल दाइ एते अथी चुप नहि रह कर बाबू जे झेले है तकरा पता है से तऽ हम बुझै छियै तऽ की दाइ। करबी से कह हर इंसानसँ एक बेर गलती होइ छै आ जे गलतीके अगर ओ अपने आप महसूस कर रहल छथिन तऽ ओहि बातके सोच दाइ आओर कुछ जे छै से समझ समझाबै छियनि हम। अहो पापा छठि दिवाली अपना घर पर हेतै अपना गाँवमे हेतै भऽ गेलै जे दुखके दिन छलऽ चलि गेलऽ आब सुखके दिन एलै बेटा चल अपना घर कहलियनि माय बेटीके जाय देथुन नैहर थोड़े छुटि रहलै हन जखन मोन हेतै फेर आबि जेतै लेकिन आइके बाद कहियो शिकायतके मौका नहि मिलतनि हम अपन परिवारके लऽ जाय लए चाहै छी बाबूजी अहाँ सब इजाजत दियौ कि हम एकरा लऽ जाइ ठीक छै पाहुन बेटीके तऽ कहै छै ससुरे बास कि स्वर्गे बास ओ तऽ जेबे करतै लेकिन आब एहि भरला पाबनिमे आइ दिवाली छियै दिन आँय आ छठि लगले भऽ जेतै तऽ केना तऽ छठिके बादे जे छै से हमर बेटी जेतै आब रहथिन माय आ छठिके बाद जे छै हिनका से ओतऽ सब गोटाके तऽ दीप जरबै वाला ई छथिन लेकिन की चाहै छथिन कि हमर घर अन्हारे रहै हमरा घर पर एको गो डिबिया नहि जरै ताहि दुआरे ओ अन्धकारमे रोशनीके जाय देथुन कियाकि हमर घरके ई प्रकाश छै हमर घरके ई रोशनी छै घरके तऽ लक्ष्मी छै औरत घरके लक्ष्मी होइ छै आओर हमर घरके लक्ष्मी अगर एतऽ रहतै तऽ लक्ष्मी पूजा हमर केना हेतै चलू चलू हम जे भी अहाँके साथमे अन्याय केलहुँ अत्याचार केलहुँ ओहिके लेल हम अहाँसँ क्षमा माँगै छी आओर आइके बाद कहियो अहाँके तकलीफ नहि देब कहियो नहि चल बाबू हाँ मम्मी चल चल तीनू मायधिन लब अपन अपना घर पर आ दिवाली मनायब आ खूब अच्छा छला फटक्का चलबै जाओ चुलचुली चलबै ने चलो के तैयारी करू जा कपड़ा लत्ता लऽ ले बाबू लऽ ले चल माय जा देथुन अपना बेटी के दर्शक बंधु देख लेलिए आइ हमर छोटा सा गलती के कारण कतेक बड़का बात भऽ गेलै आइ परिवारसँ हम बिछड़ि गेलियै पाइ रुपैआ अहाँ कतबो कमा लिअ लेकिन अगर परिवार अहाँके साथ नहि यऽ तऽ अहाँ पैसा रुपैआ रहलाके बाद भी अधूरा छी कियाकि परिवार ही सबसँ बड़ा सम्पत्ति होइ छै दोसर बात कखनो भी नशा पानी नहि करबाक चाही नशा पानी इंसानके घर उजाड़ि दै छै आइ जे भी नशा पानी केलकै हन ओकर घर उजरबे केलै हन घर केकरो नहि बसलै ताहि दुआरे अपने नशा पानी कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब हम अपन पूरा टीमके तरफसँ अहाँ सबके दिवाली आओर छठिके ढेर सारा शुभकामना दै छी अहाँ सब खूब बढ़िआँसँ दिवाली आओर छठि पाबनि मनाउ आओर एहि दिवाल दिवालीमे गिला शिकवा जिनका साथ अइ अहाँके सब गिला शिकवा दूर कऽ कऽ एक साथ मिल कऽ दीप जराउ आओर लक्ष्मीके घर लाउ तऽ दर्शक बंधु इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमरा सबके चैनलके अपने सब सब्सक्राइब करू वीडियोके लाइक करू ज़्यादा ज़्यादा शेयर करू और Facebook page A M film production के अपने सब फॉलो करू फिर मिलब नया वीडियो के साथ इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।